नमस्कार, टुडे समाचार में अपने सब गोटे के स्वागत अछि। हम सपना समाचार शुरू करी। नियंत्रण में रहल मीटर ब्याजी अनुरुद्ध शाह के ससुरारि घर सब प्रहरी 71 लाख से बेसी के कपाली तमसुक बरामद केने मुखिया प्रशंसा। महोत्तरी जिला प्रहरी कार्यालय नियंत्रण में लेने जिला के मीटर ब्याजी घर से 71 लाख से बेसी के कपाली तमसुक बरामद केलक अछि। प्रहरी नायब उपरीक्षक चंदेश्वर यादव के अनुसार ओ 13 गोटे संग मीटर ब्याज चला कऽ 20,33,000 ठगी केने बेहोरा के उजूरी विगत 1.5 वर्ष से जिला प्रशासन कार्यालय से प्राप्त रहल आ एहि के बाद ओ फरार भेल छलनि। शनि दिन नियंत्रण में लेल गेल हिनका सासुर घर से 71,44,350 रुपैया के 9 थान कपाली तमसुक बरामद कयल गेल अछि। महोत्तरी आ धनुषा सहित पूर्व के झापा जिला धरि के आदमी सबके मीटर ब्याज के कपाली तमसुक बना कऽ 9 थान कपाली तमसुक प्रहरी शाह रहैत आयल धनुषा जिला के जनकपुर उपमहानगरपालिका 7 सासुर घर से बरामद केलक अछि। ओ 50,000 के 9 लाख धरि के कागज बनेने, कतेको के 12 गुना से बेसी के कागज बनेने आ कतेको के ब्याज के रकम माफ कऽ देब कहैत यौन प्रस्ताव तथा दर्जनों बेसी व्यक्ति के थात थलो हड़पने कहैत जिला प्रशासन कार्यालय में 14 गोटे उजूरी देने छलनि। अहिना निज शाह ऊपर 2077 माघ 29 गते महोत्तरी जिला अदालत में 14 गोटे 42,92,190 रुपया बराबर के बीगो दाबी सहित ठगी तथा आर्थिक शोषण मुद्दा दायर केने में ओ अदालत 1,50,000 धरौटी राखि कऽ तारीख में हिनका छोड़ने छल। ई मुद्दा एखनो अदालत में विचाराधीन रहल अछि। मीटर ब्याजी शाह के प्रहरी करीब 1.5 वर्ष के प्रयास के बाद शनि के साँझ 7 बजे भंगा नगरपालिका 5 से नियंत्रण में लेने जिला अदालत में म्याद थप करबैत हिरासत में रखने संगे एहि संबंध में अनुसंधान सेहो आगा बढ़ाओल गेल प्रहरी जानकारी देने छनि। शाह विरुद्ध आर्थिक शोषण तथा ठगी में पड़ल थप व्यक्ति संग उजूरी लेबक क्रम सेहो जारी रहल प्रहरी उपरीक्षक कृष्ण प्रसाद पंगेनी जानकारी देने छथि। कृष्ण जन्माष्टमी के अवसर में महोत्तरी के विभिन्न स्थान में सांस्कृतिक कार्यक्रम तथा आर्केस्ट्रा आयोजना कयल गेल में अश्लीलता प्रदर्शन केने कलाकार के प्रहरी नियंत्रण में लेने अछि। दोहरा अर्थ लागऽ वाला गीत में नृत्य केने गौशाला नगरपालिका 11 कांति बाजार तथा गौशाला के नेगौल से 9 गोटे महिला कलाकार सहित 3 गोटे पुरुष के सेहो नियंत्रण में लेल गेल इलाका प्रहरी कार्यालय गौशाला जानकारी देलक अछि। सांस्कृतिक कार्यक्रम के लेल बजाओल गेल मुदा दोसर अर्थ लागऽ वाला गीत में नृत्य प्रस्तुति केने प्रहरी के कहब रहल अछि। एम्हर शनि दिन राति कलाकार सबके नियंत्रण में लेबऽ गेल प्रहरी ऊपर स्थानीय युवा सब हाथ पात करऽ खोजने संगे कांति बाजार प्रहरी चौकी में ढुंगा मुंगा समेत केने बाद 2 गोटे के प्रहरी नियंत्रण में लऽ कऽ सार्वजनिक शांति विरुद्ध के कसूर में प्रहरी मुद्दा समेत दायर केलक अछि। ई सब गोटे के नाम अखन प्रहरी सार्वजनिक नहि केने छथि। नेपाल में थप 658 गोटे में कोरोना वायरस के संक्रमण पुष्टि भेल अछि। देश भरि कयल गेल 3,381 टा पीसीआर परीक्षण के क्रम में 405 गोटे आ 3,262 टा एंटीजन परीक्षण के क्रम में 253 गोटे में कोरोना के संक्रमण पुष्टि भेल छल। संगे बीतल 24 घंटा में कोरोना के कारण थप 1 गोटे के मृत्यु भेल मंत्रालय जानकारी देलक अछि। तहिना बीतल 24 घंटा में थप 456 गोटे संक्रमित नीक सेहो भेल छनि। अखन नेपाल में 4,296 सक्रिय संक्रमित आइसोलेशन में रहल स्वास्थ्य तथा जनसंख्या मंत्रालय जानकारी देलक अछि। मध्य प्रदेश के सामाजिक विकास मंत्री नवल किशोर शाह नवनिर्मित नर बहादुर थापा जनता माध्यमिक विद्यालय पकड़ी गोठ सोनार के उद्घाटन केने छथि। सप्तरी के महादेवा गांवपालिका 1 में 47 लाख में 2 कोठी निर्मित विद्यालय के सोमदिन एक समारोह के बीच मंत्री शाह उद्घाटन केलथि। विद्यालय निर्माण समिति द्वारा आयोजित कार्यक्रम में मंत्री शाह शिलालेख पढ़ि कऽ नरबहादुर थापा जनता माध्यमिक विद्यालय पकड़ी गोट सोनरा के उद्घाटन केने छनि। मध्य प्रदेश सरकार सामाजिक विकास मंत्रालय के सहयोग में उक्त विद्यालय के निर्माण भेल विद्यालय व्यवस्थापन समिति जानकारी देने छल। विद्यालय उद्घाटन समारोह में स्थानीय लोसपा के युवा नेता सुरेंद्र यादव, जसपा के विकास तिवारी, महादेवा गाउँपालिका के अध्यक्ष सुनील कुमार मंडल, प्रमुख प्रशासकीय अधिकृत दीपेश झा, विद्यालय व्यवस्थापन समिति के अध्यक्ष संतोष कुमार यादव, राजविराज नगरपालिका 10 वडा अध्यक्ष गंगाराम खंग लगायत के जनप्रतिनिधि सबके उपस्थिति सेहो देखल गेल छल। मिरचैया के व्यवसायी संपूर्ण दोकान तथा व्यवसाय बंद केलक अछि। सोमदिन भिनसर 8 बजे से लऽ कऽ साँझ के 6 बजे धरि मिरचैया के व्यवसायी केने शांतिपूर्ण आंदोलन में प्रहरी हस्तक्षेप केने कहैत ओ सब गोटे विरोध स्वरूप बाजार बंद के घोषणा केलक अछि। पूर्व पश्चिम राजमार्ग अंतर्गत मिरचैया सड़क खंड में धुआं आ गर्दा के संगे आजित रहल स्थानीय व्यवसायी के शांतिपूर्ण आंदोलन में प्रहरी बल प्रयोग केला से मिरचैया उद्योग वाणिज्य संघ के सचिव भरत महासेठ सहित दर्जनों व्यक्ति व्यवसायी घायल भेल छलनि। सचिव भरत महासेठ आ जेएम होटल के कामदार अजय पासवान के माथ आ शरीर के विभिन्न भाग के हड्डी टूटल संगे प्रहरी मारपीट केने में व्यवसायी सब एहि प्रति उपराग व्यक्त केने छनि। सड़क निर्माण कंपनी आ सरकार वाला सब संग बेर बेर वार्ता आ समझौता केलो पर ई समझौता कार्यान्वयन के व्यवस्था कयल गेल कहैत स्थानीयवासी आंदोलित भेल छनि। एम्हर प्रहरी पूर्व पश्चिम राजमार्ग जाम कऽ कऽ किछु युवा प्रहरी ऊपर ढुंगा मुंगा केला से किछु बल प्रयोग करऽ पड़ल जानकारी देने छल। सर्लाही में भूमिहीन सबके जगह देबऽ प्रक्रिया अंतिम चरण में पहुँचल अछि। जिला के 2 पालिका के करीब 5000 भूमिहीन के जगह वितरण प्रक्रिया अंतिम चरण में पहुँचल अछि। सर्लाही में 8टा पालिका में राष्ट्रीय भूमि आयोग जिला समिति सर्लाही काज कर रहल अछि। पहिल चरण में लालबंदी आ बागमती नगरपालिका करीब 5000 भूमिहीन के जगह वितरण के तैयारी शुरू केने अछि। आयोग जिला के बागमती, हरिवन, लालबंदी, ईश्वरपुर, बरहतवा, हरिपुर, कविलासी नगरपालिका आ चंद्रनगर गाउँपालिका संग समझौता कऽ कऽ काज कऽ रहल अछि। पहिल चरण में बागमती नगरपालिका में भूमिहीन दलित, भूमिहीन सुकुमवासी आ अव्यवस्थित बसोवासी 4378 गोटे के 8757 किता जगह नाप जाँच कऽ वितरण के अंतिम तैयारी में रहल आयोग जानकारी देलक अछि। बागमती में भूमिहीन सबके लेल 10 धूर से लऽ कऽ 1 कट्ठा धरि के घडेरी आ 5 कट्ठा खेती योग्य जमीन प्रदान कयल गेल अछि। संगे लालबंदी नगरपालिका में 357 भूमिहीन दलित, भूमिहीन सुकुमवासी के प्रति व्यक्ति करीब 1 कट्ठा के दर से वितरण कर प्रक्रिया अंतिम चरण में पहुंचल आयोग के प्रवक्ता मदन बहादुर विश्वकर्मा जानकारी देने छथि। नेकपा माओवादी केंद्र के स्थानीय निर्वाचन में कयल गेल अंतर्घात संबंध में छानबीन कर बनल समिति प्रतिवेदन बुझौलक अछि। सोमदिन पार्टी कार्यालय पेरिस डाडा में माओवादी केंद्रीय अनुशासन आयोग के अध्यक्ष टंक राय नेतृत्व के समिति अध्यक्ष पुष्पकमल दाहाल प्रचण्ड के प्रतिवेदन बुझौने छनि। प्रतिवेदन में निर्वाचन में भेल अनुशासन उल्लंघन आ अंतर्घात के प्रकृति देख क कार्यवाही कर सुझाव समेत देल गेल अछि। संगे प्रतिवेदन में मध्य प्रदेश में बेसी अंतर्घात भेल उल्लेख रहल अछि। प्रतिवेदन बुझैत प्रचण्ड समिति देने सुझाव के पार्टी भीतर छलफल कऽ कऽ कार्यवाही के प्रक्रिया आगा बढ़ाबऽ जिक्र केलथि। ओ पार्टी के कमजोर बनाबऽ सबके कार्यवाही नहि कयल गेल तऽ कम्युनिस्ट पार्टी नहि रहत जिक्र केने छनि। पार्टी निर्माण प्रक्रिया के व्यवस्थित कर दोषी के कार्यवाही कर प्रक्रिया आगा नहि बढ़ल धरि ई संभव नहि हैत हिनकर कहब छल। देखेका छौँ समाजवादतिरको यात्रा सम्भव छैन। त्यसकारण हाम्रो पार्टी केन्द्रले समग्र रणनैतिक विषयलाई सैद्धान्तिक रूपले विचार गरेर नै यो छानबिन समिति बनाएको हो र मलाई हिजो मौखिक रूपमा छानबिन समितिका तर्फबाट तपाईँहरूलाई कसैलाई निलम्बनको, कसैलाई निष्कासनको, कसैलाई चेतावनीको कारवाही हुनुपर्छ भनेर हामीले सुझाव पेश गरेका छौँ भन्नुभएको छ। म छानबिन समितिलाई अहिना छानबीन समिति के संयोजक राय पार्टी भीतर अंतर्घात भेल कारण लाहान, सिरहा, महोत्तरी, बर्दिया लगायत के स्थान में पराजय भोग पड़ल जिक्र केने छथि। ओ उम्मीदवार के चयन केने में किछु कमजोरी रहला से सेहो अंतर्घात भेल होब सकबाक धारणा रखने छलथि। तर मधेसमा हामीले चाहिँ सिराहामा 6वटा पालिका यथावत जित्ने र अरू थप 2टा पालिका जित्ने योजना हामीले बनाएका थियौँ। तर एउटा मात्रै पालिका हामीले जित्न सक्यौँ र त्यो के कारणले भयो भन्ने केन्द्रमा पनि पुग्नु भयो र तलका साथीहरू पनि गएको थियो। राई पार्टीप्रति प्रतिबद्ध बनाब पार्टी में अनुशासित ढंग से लागल संगे दृष्टिकोण छानबीन के निष्कर्ष केंद्रित रहत जिक्र केलथि। रौतहट में चोरी के 2टा भारतीय मोटरसाइकिल सहित 2 गोटे के प्रहरी नियंत्रण में लेने अछि। नियंत्रण में रहल मौलापुर नगरपालिका 1 के 25 वर्षक सुनील जायसवाल आ यमुना माई गाउँपालिका 3 के 30 वर्षक अहमद सन्नाउल्लाह रहल अछि। जिला प्रहरी कार्यालय रौतहट के टोली 220 सीसी के 2 थान पल्सर मोटरसाइकिल सहित हिनका सबके नियंत्रण में लेने छल। BR 27 R 2304 आ BR 05 AD 0614 number के मोटरसाइकिल सहित दुनू गोटे के नियंत्रण में लेल गेल जिला प्रहरी प्रवक्ता डीएसपी सुनील मल्लह जानकारी देने छनि। विशेष सूचना के आधार में नियंत्रण में लेल गेल दुनू गोटे ऊपर चोरी संबंधी मुद्दा में जिला अदालत से म्याद थप करबैत अनुसंधान शुरू कयल गेल प्रवक्ता मल्लह जानकारी देने। नेपाली कांग्रेस के नेता एवं प्रतिनिधि सभा सदस्य प्रदीप गिरी के निधन में सिरहा के कल्याणपुर नगरपालिका आई शोक विदा देलक अछि। कल्याणपुर नगरपालिका के प्रमुख प्रशासकीय अधिकृत विष्णु रंजन बराल द्वारा जारी सूचना में नेता गिरी के निधन में नगरपालिका शोक विदा देने उल्लेख रहल अछि। लाहान नगरपालिका 14 निवासी गिरी के निधन में लाहान रवि दिन सार्वजनिक विदा सेहो देने छल। भारत के मुंबई में कैंसर के इलाज करा कऽ घुरल गिरी के स्वास्थ्य में समस्या भेल बाद हिनका साउन दूसरे हफ्ता से मेडिसिटी अस्पताल नखू में भर्ना कयल गेल छल। शनि के राति हिनकर इलाज के क्रम में निधन भेल गिरी के रवि दिन पशुपति आर्याघाट में अंत्येष्टि समेत कयल गेल अछि। प्रतिनिधि सभा के बैसार शोक प्रस्ताव पारित करैत स्थगित भेल अछि। सोमदिन बैसल बैसार कांग्रेस सांसद प्रदीप गिरी के निधन प्रति दुख व्यक्त करैत शोक प्रस्ताव पारित कयलक अछि। बैसार में सभामुख अग्नि सापकोटा शोक प्रस्ताव पढ़ि कऽ सुनौने छलथि। प्रतिनिधि सभा के दोसर बैसार भादो 7 गते भिनसर 10 बजे के लेल बजाओल गेल अछि। तहिना सोमे दिन बैसल राष्ट्रीय सभा के बैसार सेहो गिरी के निधन प्रति दुख व्यक्त करैत शोक प्रस्ताव पारित कयलक अछि। राष्ट्रीय सभा के दोसर बैसार भादो 12 गते बैसल जेहन स्थगित भेल अछि। 2051 साल के प्रतिनिधि सभा निर्वाचन में सिरहा जिला क्षेत्र नंबर 5 से निर्वाचित सदस्य विक्रम संवत 2064 आ विक्रम संवत 2070 साल के संविधान सभा निर्वाचन में समानुपातिक सदस्य में निर्वाचित सदस्य विक्रम संवत 2074 साल के प्रतिनिधि सभा निर्वाचन में सिरहा जिला क्षेत्र नंबर 1 से निर्वाचित सांसद गिरी के 75 वर्ष के उम्र में शनि के राति निधन भेल अछि। गिरी के रवि दिन पशुपति आर्याघाट में अंत्येष्टि कयल गेल छल। टुडे समाचार में अब आर्थिक संबंधी समाचार। सोमदिन सोन चांदी के दाम घटल अछि। नेपाल सोन चांदी व्यवसायी महासंघ आई सोन के दाम प्रति तोला 200 रुपया आ चांदी के दाम 5 रुपया से घटल जानकारी देलक अछि। एहि अनुसार आई छापावाल सोन के दाम प्रति तोला 95,300 रुपया आ तेजाबी सोन के दाम 94,800 रुपया निर्धारण कयल गेल अछि। रवि दिन छापावाल सोन के दाम प्रति तोला 95,500 आ तेजाबी सोन के दाम 95,000 रुपया रहल छल। तहिना आइ चांदी के दाम 5 रुपया से घटल अछि। महासंघ काल्हि चांदी के कारोबार प्रति तोला 1,170 रुपया में भेल छल तऽ आइ 5 रुपया से घटि कऽ 1,165 रुपया निर्धारण कयल गेल जानकारी देलक अछि। बेस तऽ टुडे समाचार अखन के लेल एतबा। पुनः दोसर समाचार लग उपस्थित होबेटा करब। तखन धरि के लेल हम सपना विदा मांगै छी। देखैत रही टीवी टुडे जनकपुर। नमस्कार।